ओते नहि सोचू बुझलियै अहाँके बाप माता अहाँके बाप माता रहिए नहि गेल है हाँ ताहि दुआरे नहि मानी हमर ने हाँ कहाँ मानै है आँय बुझतियै हमरा तऽ बुझै अहाँके कतौ से उठा के लेने तेहन व्यवहार अहाँ से करी कैला हमरा साथे ना करी हमरा समझ में नहीं आबै ओकरा सबके दिमाग नहीं है बुझलियै खाली अहाँके भाई के मात्र मानै है दुलार करे है अहाँ चिंता नहीं करू चलू हमर नहीं रह ओतऽ अहाँके बेटो से बढ़कर मानत बुझलियै अहाँके बाप माता अहाँके बेटा नहि मानै छलै नौकर मानै छलै आ हमर बाप माता अहाँके बेटा मानत बुझलियै चलू ओतहि रहब ओतहि कमायब कामे करैके तऽ खाइके ने आइ कतौ कामे करैके है पेट पालऽके है चलू ओतहि चलू बुझलियै अहाँ जे ककरो कहबै से करू ककरो एड़े पर नहि रहै छी हम तऽ परेशान है जमे गोरा ट्रैक्टर से खेत जोतबैया गहूम छिटैया हमरा घरे कोई करनाहर धरनाहर नहीं है अकेले की करू कुछ नहीं फुराइया हमरा कथी भेल आई माय हाँ ई वाला सीम बना दियौ ने आ आरो कथी कथी बनाबू खाना में कथी बनैबा थोड़बे आला लश्कर तऽ नहीं छी सेम आलू के तरकारी करा भात करा आ दालि नहि दालि छोड़ि दह दालि छोड़ि दह बड़ महग दालि भऽ गेलै बुझला उएह सब होतै बना दै छियै सबके गहूम छिटाइ देखै छियै ट्रैक्टर सब बजै ये अपन खेत नहीं जोतेलियै के जोतबा जतै कोई करनाहार नहीं है छड़ा के कहलियै रे विदेश में तो रहै छै आबि जेबै तऽ नहि होतौ कहलकै माय ढौआ पठबै छै ढौआ लऽ कऽ करो आ कोनो जन नहि हमर बात बुझैया की कहै छै दूर आउ जो काल के जन नहि बड़ विखपाद भऽ गेल लोकके करो कुटुम रहै सब अथी करऽ वाला हमरा ओहो नहि परेशान तऽ भइए जाइ छै जा ने भात चढ़ेने छै हाँ यहाँ बना दियौ जा चढ़ा कथी कहै छै हमरा तऽ कोनो एगो भगवान बेटी देला ओहो अपन ससुरा वास करैया एगो बेटा बूढ़मे हम कथी उठा कऽ जेबै हमहूँ नहि जेबै हरला फरल माय कह दैया के फूलो आयल या कनिया देखिया फूलो आयल देखिया बैठू मेहमान बैठू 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 मेहमान कह केना हो बेटी फोनो नहि केले हा कथी फोन करबै झगड़ा कऽ के एलियो कैला कैला झगड़ा केला हम सिखैने छलियै हँ गई माय गे हमर घर वाला के ओतऽ कोई मानबे नहीं करे नौकर जगह व्यवहार करे है बेटा है कि नौकर है से कहता नहि तऽ ओना नहि हुआ चाही कते एकरा बेइज्जती करे है आ छोटका के तते मन है सीधा माथा पर चढ़ाबै तऽ छोटका कमाइ है ने हमहूँ कमाइ छी कि ट्रैक्टर पर अहाँ नहीं बचू चुप इहो कमाए है कथी खेत के काम काम नहीं होइए खाली बाहर के ड्यूटी मात्र काम होइए या ऑफिस के मात्र काम होइए से तऽ पर ये हे पे my त इधर हम बर्दाश्त नहीं कर सके छी अपन घर वाला के बेइज्जती हम ल के चलि एलियो दू गोरा पेट है अपन कमा के खेती बाड़ी क के हम सब भरि लेब तू खाली रह देबी भने चलि एलियै कैला ने रह देबै बेटी लोकके भारी लगै है आँय आ मेजमान के जे कहै छियै तो राखल आ एगो बात कहिए कथी देखी मेजमान के भार बड भारी होइ है हँ यदि मेजमान बनि कऽ रहतै तऽ 1 से 2 दिन आ हमरा घरे रहतै एतऽ जेना घर जमैया रहि गेलै तब तऽ बेटा मानबै बेटा जकाँ रहतै तऽ रखबै आ नहि तऽ एकरा कतहु पठबऽ पड़तै कैला नहीं रहतै आँय? सबसे पूछ। हम तो कतौ नहीं पठेबै हम अपन घर वाला के विदेश तिदेश नहीं पठायब हम अकेले नहीं रह वाली छियै हाँ, से पूछ। सुनो माय कह माय के कह के मतलब मेहमान बन के रहबै तऽ 2-4 दिन रहबै लेकिन अहाँ के बेटा बन के एतऽ रह के है सब दिन रह के है तऽ बुझलियै बेटा बन के रहबै हाँ बेटा बन के रहबै बेटे बन के रहतै की हो तऽ ठीक ई है हमरा सोच भाई ले तोहर दूटा बेटा हाँ ठीक है एगो है बाहर एगो है घर में हाँ माय है कनिया। वो पूरा खेती पाती हम सम्हारे छलिए हाँ। हो के हम सम्हार हो देबै तऽ ठीक है कनिया फूल के लाजा घरे कनिका चार अथी के दऽ दिअ चल या केला कऽ दिया हे बासमती ने से आइ कऽ दह आइ मेहमान बना दह होते माय मेजमा हाँ सुनू ने कनिका देखती एगो ट्रैक्टर हरहरा ये खेत जोततै कि नहि जोततै कनिका ओकरा पूछि कऽ आउ बता पहिले खा लेती तऽ या बनै है तावत काल तक जाउ ने हेतै जा या वो भऽ गेलै एक आदमी इम्हर करतै एक आदमी उम्हर करतै हमरा कोनो दिक्कत नहि जमा या बेटा ने कथीके फरक है कैला यौ नहि अबौ हम बड़ बड़ खुश छियौ हम अहिए रहबौ तऽ की भेलै घर जमैया बनमे लाज लगी है हमरा नहि लाज लगी है हरदम जे बात कहै छलै चढ़बा कहै के कोनो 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 जोगरक नहि है टाँटी वाला गहूम के बिया के लतै आय आँय जाउ गहूम के बिया से बात करू गा बैठ कऽ खाली खाइया कनिका गहूम कऽ तऽ ट्रैक्टर से बुझि कऽ आबि गेलै जल्दी से बुना देतै से नहि होइए जा जल्दी से जा जल्दी निकालै से काम धंधा नहि करे के खाय में ने हटबा कमाय में ने सकबा तकर पर करैया सीम भात खेबै हम अपना बारी के। चलि एलियै? काम भेलै? माय बहुते मारलक हमरा। कथी मारलक बहुते? माय? अपन माय? हाँ। कहिले? हमर माय छल से बात मात्रे कहै छल, कहियो हाथ नहि छल उठेने, एहि हाथे लाते मारी हमरा। कोनो बात भेल होतै तै दुआरे ने मारने होतै, ओ नहि थोड़ी मारतै। कथी भेलैया? आँय? कथी भेलै? बैठल छथिन ये। गेल छलियै नहि छलियै? नहि नहि छलैया तऽ दोकान पर से पूछि कऽ लौतै। बात केना ने बुझै है गा। देखी तऽ जाउ, कोन मेरे कोन घुसरा जकाँ बैठू। जाउ, उठू उठू उठू, निकलू। जाउ। जाउ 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 दोकान पर से, हे खाद हो तऽ पूछि लेब, खाद एके बाजी होतै। आँय गे। हाँ। केना तू लात लगे जमाई के मारली से कही तऽ? गे बेटी, केहन बात करै छै? जमाई के के मारी गए? जमाई देवता समान होइ है। तो तू केना मारली तू? आँय गे, बेटा मानै छै बेटाके हटबो डटबो नहि करबै गाय। हटै छियै डटै छियै, लाइन पर लबै छियै अपन दिलसँ, दिलसँ मानै छियै, ताहि दुआरे मारि बैठै छियै, नहि तऽ ओना मारबै? ए से बात है। हाँ, वही दुआरे कहै छियै। ओ, जो तब बेटा ठीक। समझ कऽ तब ठीक है, कोनो बात नहीं। बेटा समझे छै तऽ कोन बड़का भारी बात भऽ गेलो? चाय पी हमरा ले। सबके तू सब कते मारने छी, नहीं पी लियो। तऽ वएह ने जे बेटा बेटी रहतै तकरा लोग हट हटते तो डटते। नहीं नहि तू तो हमरा जूते जूते चपले चपले मारने छी, हम कहाँ कहियो कुछो कहलियो? हाँ, वएह बात समझा दिया ही मेहमान के आ निमन से काम करते, हमर बात के रोक नहीं कर। अच्छा ठीक है, तू चिंता नहीं कर। हाँ, ठीक। भौजी के कहि कनि चाय बना देते हमरा। या कनिया ये, कनिका चाय चढ़ा दिए। कते मानै है एहन माय सबके होती तब न कि चरवा के माय था एक नंबर के नंग टीनी। ओते काम रहै ने छलियै, केना कुत्ता जकाँ घूमैत फिरै छै, खाय हेबा से घूमे हेबा केहन भेल, केहन भऽ गेलै आबि के घरमे। आँय, कथी भेलै कथी? कहाँ कुछ भेलै? कहलियै बहुते काम है, कऽ देतै तऽ नहि होतियै? कह देते कि जाउ ने कह देते। हँ। जते हम सकै छी ओते काम करबे करै छी। आँय, घरमे हम कथी छी? आँय, सब ढेल मारा गोछाइ छी के मारी हमरा। हे भगवान, अहाँ मारि देखै छी लेकिन एहि मारि के भीतर के प्यार नहि देखै छी। लेकिन की अहाँ जमाई नहि छी एहि घर के? एहि घर के अहाँ बेटा छी, बेटा। बेटा के आदमी दू जूता मारि दे है ने तऽ बेटा सहै है, बुझलियै? हमरा एहन प्यार नहि चाही, हम बुझि गेली, बुझली ने? ओ तऽ जोरे ने चढ़बा, वएह तोहर माता और बाप जेना तोरा धोखा देलको तही माता और बाप पे तू सूट खैबा। और मानी है, एहने मानी है। देखियो, अहाँके बेटा माने है, बुझलियै? ताहि दुआरे एते मारे पीटे है। कहले कि बेटा पर अधिकार होए, माय बाबू के भौजी भैया के अधिकार होए, बुझलियै? अपना समझ के मारी है। अपने समझ के मारे ने तो दोसर गोरा थोड़ी समझे है। नहीं, हम बिसरा जाइ छी कि हमर उ साउस है, कि हम कहै छी हमर साउस है, केना मारी है? अब माँ ही ना। माय कहऽ पड़े है ओकरा, भौजी कहऽ पड़े भौजी। है। आब कोई बात नहीं, मारबो कर दे ना तऽ गर्दा झाड़ि लेबै। हाँ, आप बुझली ना? चल। हाँ, चल। चल। के ठंडा लगे है आ तोरा ने जार लगे है हैं? रे ठंडा हो लेकिन तो हवा। भैया। ओहो, मेहमान छियै? जीजा। कहिया एलियै? 4-5 दिन भऽ गेलै अइला। ए बैसू बैसू। अच्छा। बैसू। बैठा ला दियो ला, जीजा गोर लगे छी। आ खुश रह। और सब कह, केना छा? आ ठीक है, आब अहिए रहब। हाँ। और सब कह, केना है के? एकदम बढ़िया। हाँ, चकाचक। मेहमान तो कहू और सब तऽ। बढ़िया चल रहल है। मेजमान, अहाँ कहिया एलियै? बाबू गोर लगै छै। खुशी रहू। हमरा 7-8 दिन भऽ गेलै अइला। 7-8 दिन भऽ गेल तऽ कहाँ कहियो देखलियै हम? आब कि नहि घरे काम काज में व्यस्त रहै छै कि। ए घर के काम काज? खेती के टाइम है ना। हाँ, ओ तऽ है ताहि टाइम। दुआरे। आ घर के केना है? घर के बात छोड़ू, घर हम छोड़ देली, घर त्याग देली। घर त्याग देलियै? हाँ, आब अहिए रहबै घर जमीए बनि। तब जीजा। आ जे हमरा मान दान करी है से नहि हमर बाप मतारी भेलै। आँय? ओ तऽ बात है सही। उहे तऽ। गई गई आ गई, कथी करै छियै ये? एक सबसे किने बात कर लगले मैं। आ बात करैया, बात करै, बात करैया। चढ़बा एक भोरे पठेलिया काम में, काम काज कुछो नहि होइया एकरा। हे, हे। निकल। के काकी केला मारै छी? ए चुप ना, तो सब नहि बुझबी, जा निकल। जाइ छी। केहन कऽ आदमी देबै। छियै ये? जे जे दोकान में पठेलिया से गेल छलियै या जाइ मेल छी पसा आब। धान है पड़ले, बजैया बजै, हंस हंस कऽ बजै। अहाँ जाउ ने, हम जाइ छियै। अहाँ नहि बुझबै बौआ। ओहिना मारि दी। आइयो मेजमान। हाँ। अहाँ केना केला मारिए? ए दुलार से मारी है। है चुप, दुलार से मारे है? जमाई की कोनो साउस केना मारता है? बाबू, अहाँ बात नहीं बुझलियै, जमाई जी का नहीं मारी है कि हाँ। बेटा मान के मारी है कि। ए कोन आदमी छियै? गाँव में हमरो सबके गाँव में घर जमाई यहाँ आबे है, ओना साउस नहीं मारे, बुझलियै ने? जेना अहाँके करैया। बुझलियै, अहाँके साउस बेटा जकाँ मानैया तऽ साउस पर अहाँके लात से मारत। आ की भेलै? बेटा के लात लगे मारे देलकै तऽ की भेलै? लाज नहि लगैया अहाँके? कोन आदमी छियै? बुझलियै, अहाँ नहि कमाइ खटाइ छी, जाके बाहर कमाउ खटाउ ने, तकर बाद मे सोचब ने। आ तकर बाद देखियौ केना करत साउस, मानबो करत। अभी तो मानी हो ना। कोन आदमी छी, दिमागो नहि है। अच्छा लू, जाइ छी हम। बाहर के हवा लगते देह में तब ने बुझते बात। रहते घर में मौगी जकाँ बैठल तऽ कोई भी आबि के चार जूता मारि देते। ओ बात ठीके कहै छ काका, लेकिन कतऽ गेलै? चलि गेलै। हँ, गेलै। मर के वाला मरबो ने करे है, केना कपार ने बथा गेलै। ए, कोन आदमी छी? अहाँके लाज नहि लगैया? कथी लाज? जमाई के वाला मारै छै बीच में। अहाँ नहि बाजू, हम केना कऽ रखै छियै से हमरा बुझल है ने। ओहो, अहाँके बुझल यऽ? हाँ, हमरा बुझल है। यहाँ सब ने बीच ने हमरो सबके घर में बेटी जमाई आबे, कहाँ हम सब मारै छी ओना अहाँ जकाँ? तऽ यौ, अहाँके प्यारे नहि करै छियै। हमर बेटा सब, हमरा बेटाके मारबै नहि, डटबै नहि, हटबै नहि। बेटा समान यऽ। तऽ प्यार करतै तऽ मारतै ओकरा? खाओ, एक मौगी के की है ओकरा छोड़। अचारो भऽ गेल है, एकरा कते सुखेबै ये भौजी? बोलो। चलि एलियै? हाँ। हो, चलि एली। देखियौ ने, कते नीक अचार हम बना देलियै। बड़ी किस के भूख लागल हमरा, कहियो खाय लागि गेला। ये भौजी, ये कनि खाय ला आनि दियौ कनि मेहमान ला। के खेतै गाय? खेतै तोरे बेटा खेतौ। हाँ, जखनी तखनी खाय खाय करैया। खरकटल खानदान के केहने बेइज्जती अहाँ गाय। दिन राति खाली खातै आ काम धंधा नहि करतै। माय गे गे, खाना के टाइम भऽ गेलै ने तै। हाँ, खेनाइ पिनाइ बंद। कनिया। हाँ। एनी आबा। बस, भऽ गेलै, बहुते भऽ गेलै। कथी नहि बोलते? खेबै भऽ हम। गेलै? हाँ, खाना भऽ हरदम बेइज्जती रही, गाड़ी मारी रही। बेटा। बेटा अहाँ छी, बेटी बेटा हम नहि छियै। बेटा के ना मारी लो लो। एना कैला बजै छियै यै? एना कैला बजै? डाँटि हटि दै छी तऽ दुख लगैया। रे, अकेले में डटी हट, 10 आदमी के बीच लात लग मारी। कखन ये? आई मारलक या। देखी तऽ बेटी गए, कनिका डाँटि हटि देलियै ओहि लए एकरा एते बिख चढ़ि जेतै। हमरा लगमे नहि हो रहऽ वाला, एहन के बास नहि होतै। हम अपने नहीं रहब भाई, हम नहीं रह चाहै छी घर में। माय गे, ए, अहाँ रहब तऽ रहू, हम जाइ छी। केना रहबी अहाँ बगैर यौ? बस, चलू चलू। बेटी रह गेलै। रह देथिन ना, अपना घर में रहते कमाई, आब हम बुद्धि खुजल। अपना घर में कमैती, 2 रुपया घर में दीते तऽ निमन से रहती। मेजबान है, आब नहि मारब। बुझि गेलै, अहाँके दुख लगैया, रहू। बस, भऽ गेलै। अहाँ से हमें कोनो रिश्ता नहीं, कोनो नाता नहीं। या केना है तऽ बेटी के कर होता? बेटी तऽ हमरे है। बस, बिसरि जा बेटी के। ऐ चलू, भऽ गेलौ, चलू। नहि जाउ। नहीं रह गया। कतऽ जैती तऽ? अहाँ तऽ बुझबे नहीं करू। केहन खुनिया है गय। दुनिया अहाँ से बना देली, बुझली ना? जते सही छी ओते अच्छा सही है। ठीक है, औकात है तऽ कमा के खिया। अहाँ सब खियो भाई। दुनिया ए नहि खबै। देह में घून नहीं लागल, बुझली ना? बेटी देखी, अपना बेटा समझ के मारलियै। वहाँ के चुप, हम नहीं जाने छियै। आय हमहूँ सोचलियै बेटा माने तो इधर माने तो तू 10 गोरा के सामने मारबी ओकरा। बैठल छलियै, बत कहाँ करै छलै, ताहि पर मारल। हाँ तो कथी बोलले? मर इधर कनका मर तोरे बात क्या कहले? बेचारे जया से आइले तया से कते खटे है, देखी त लाइट गेल। हरदम काम पछाड़ी रहै छी दौगी, आ तैयो कोनो वैल्यू नहीं घर में हमरा की। चल। चलू। रे। नहि रहके। गहूँम पटबऽ के छलै आ मेहमान। ये माँ, ई तऽ बड़ तिल बिखना हियै। ये अपना सब हद कऽ देलियै, अहूँ जाकऽ पीट दै छलियै।